है कनिया। हाँ। कनिया, हम बहिन के ओतऽ जैतियै, बियाह में नहि गेल छलियै हुनकर पुतोह के बियाह में। तऽ जैतियै कनिये, सनेस बना देत ह कनिये भार, बुझलियै? ठकुआ पका देत ह कनिये, पूरी, एकटा नाक में के ठोप सेहो देतियै। हमरा बड़ शौक यऽ, जैतियै, बुझलियै? ए साड़ी आ श्रृंगार के सामान सब देतियै। बड़ नीक कनिया छै ये, जेहने घर तेहने कनिया छै ओकर। तते नीक लगै छै ओहि घर में, सूट करै छै कनिया, की कहू अहाँ सब बड़। तऽ घर नीक छै माँ जी, तहने ओहिमे कनियो छजै छै। हँ, से तऽ हमरो मन होइए कि हमरा फूस वाला घर में रहैत रहैत मन उब गेल यऽ। हमरो मन होइए कि हमर कोठा वाला घर रहैत, ओहिमे लैट्रिन, बाथरूम, कल सेहो रहैत आ नीक जकाँ हम रहिती ओहि कोठा वाला घर में। हँ ये कनिया, हमरो बड शौक यऽ कि दोसर के जे देखै छियै ने, तऽ बड़ शौक होइए कि हमरो पुतहु अहिना सुन्दर घर में रहित। अहूँ कते नीक लागै छियै। हमर सबके तऽ दिन कटि गेलै। अहाँके ससुरके कहलियै हम, की कहलियै? की कहलखिन? कि है ये एहन सुन्दर कनिया छै, दोसर के घर दुआर जे देखै छियै हम। हँ, बड हमरा सेहनता होइए। हमरो बड सेहनता होइ कि हमरो बेटी पुतहु नीक घर में रहित। देख कऽ कनि मन बड जुड़ाइत हमरा नहि। तऽ कहलियै से अहाँके ससुर के, कहलखिन हमरा फोन करिह तऽ हम पैसा भेज देब, बनेथिन ओ, कहलखिन छल। मैं ये हँ। बाप घर बनावे ला पाई भेजती? हँ, भेजथिन, अहाँ फोन करबै। कहलखिन हँ कि फोन करब, मिस्त्री उस्त्री से बात करबै आ फोन करब हमरा। हाँ, तऽ की करै छी ने, मिस्त्री के फोन कऽ कऽ आ की केना एस्टिमेट बतबै छै, ताहि हिसाब से बाबू के फोन कऽ दिअ। हँ, ए कनिया हे। जेहने अहाँ सजल धजल रहै छी, ओहने हमरा शौक होइए घरमे, ओहने घरमे हमर बेटी पुतहु रहे, जेहने घर। ना। घर जे बन जतै तऽ हम नीक जकाँ घर के सजबै आ हम तऽ नीक चित्ते छी, ओहिमे तऽ रहबै। अपने नीक लागै छी सजल धजल। अहिना हमरा चाही घर जाहिमे बेटी पुतहु बड़ नीक लागै छै ने। हे, लोक सबके देखै छै से हमरा बड़ शौक होइए। हमरा अपने बड़ शौक होइए। फूस वाला घर में रहैत रहैत मन अजीज भऽ गेल यऽ। मन होइए कि नीक घर रहैत, घर के नीक जकाँ सजेने धजेने रहिती, कोठा वाला घर रहै। बाप रे बाप। कनिया। नहीं ये? हँ। ठीक है, बाबू पाई भेजथिन ना? हँ, ए फोन करियौ ने, कहलखिन चल। पहिले की करबै? तऽ बुझियौ, बाबू से नहि बतियेले होथिन तहन। बतियेने छियै, हमरा कहलखिन चल। अहाँ एहन करियौ ने, मिस्त्री के फोन नंबर यऽ? हाँ। आँय? हाँ। तऽ फोन करियौ ने मिस्त्री के। मोबाइल कतऽ राखि देली? एहिठाम तऽ छै। मैं ये करै छी की। देखियौ ने कऽ कऽ हे। आ, नीक जकाँ घर दिया कहबै मिस्त्री के। हाँ, अंगना उंगना नहीं छोड़िए, सब कोई ढलाइए लेब की। पूरे छत ढला देबै की। हे, आ कात में कात में खिड़की रहे ने, रोशनी रोशनी ला बड़ नीक लगै रोशनदान छै। कहै छै माँ ओकरा। रोशनदान। तऽ बड़ नीक लागै है। मैं ये रिंग होइ छै। होइ छै। हाँ। हेलो हेलो, मिस्त्री जी बाजै छी। रामलाल मिस्त्री। रामलाल मिस्त्री के कहबै। हाँ हाँ, रामलाल मिस्त्री, ओतऽ फोन केलियै ना। ओहे छै। चुप ना। हाँ हाँ, रामलाल जी, कहलहुँ हँ कि मिस्त्री साहब कि अयती ना कहीं हमरा घर, उ घर द्वार बनाबऽ के है, मतलब सोचै छियै तऽ एस्टिमेट बता दितियै। हाँ हाँ, तऽ कते देरमे आयब? ठीक छै, आबू आबू। हाँ, आबू। मैं ये आँय? रामलाल मिस्त्री उठेने छलैया। ओहे छलै। आ तकरे से हम पूछै छलियै कि राम अहाँ के छी? अहाँ के छी? देखियौ, रामलाल देखथुन। छलै। आब की कहै छी, की कते के एस्टिमेट बनबै छै, की हेतै। नमस्कार। मैं ये हाँ, आ गेलखिन। आ बात करियौ मिस्त्री ने। साहब छियै? हाँ, मिस्त्री मिस्त्री। रामलाल मिस्त्री अहीं भेलियै? जी जी जी। कनिया कहलखिन कनि घर के बता देतियै, की सब लगै छै नहीं। बनबऽ मे। हाँ। हम तऽ फोन पर बतियेलियै, पहिने पहिने देखै छियै, लेकिन देह दशा से तऽ नहि लगै छै पहिनावा ओढ़ावा से कि मिस्त्री छै। ठीके मे अहाँ तऽ जेना बुझाइ छियै कि विदेश से नहि लोग अबै छै। ओए, ठेकेदार के ठेकेदार, आब हम सब दिना मिस्त्रिया करैत रहबा। ओ, ठेकेदार छथिन। हमरा अंडर में अगाड़ी पछाड़ी, अगल बगल, उत्तर दक्षिण, पूरब पश्चिम, 25 टा मिस्त्री, वेल्डर, पेंटर, कारपेंटर, सिकर्मी, डोकर्मी छै की। अरे, सिकोरमी डोकर्मी। खाली हम कांटेक्ट करै छै, कांटेक्ट। कतऽ कतऽ घर बनबै छै। अहाँ लीडर भऽ गेल छी। जी, लीडर, लीडर। ओ लीडर। तहने ने उजर उजर पहिन के देखतू। हाँ। बाप रे बाप, बूट तूट लगा के घूमै छै। चार चक्का से लिए गाड़ी को तऽ फील्डे पे छोड़ देलियै। अहाँ के घर तली गाड़ी आवे वाला नहीं छै। चार चक्का से लिए? तो हम ने बैलगाड़ी से लिए। आ ये ना से कनिया कहाँ कहै छी कि बैलगाड़ी आ से ये कनिया तऽ अपन घर तऽ बड नीक बना देथिन मिस्त्रीये। अहाँ के घर का हम ब्यूटीफुल बना दे, ब्यूटीफुल। ब्यूटीफुल। हाँ ये, हम ओहने चाहै छी। हमर पुतहु कान सुंदर है, ओहने घर हम चाहै छी। जेने पुतहु सुंदर तेने घर सुंदर बना दे। हाँ, ओहने ओहने। लेकिन मेटेरियल लगै छै कनी। हाँ, भेजब भेजब, देब पैसा देब। बाबू हम पठाइती। बात के लिए। हाँ। हमर ससुर। हेलो, हाँ, अरे राख यार, टेंडर बहुत चल आयल राख। आ तेरी कथा कथा सक लेला। देखियौ ये कते फोन फोन आबै पर फोन आबै छै। मैं ये आय। ई रामलाल लीडर छै। हाँ। मिस्त्री कहियो हेलो। चलैया। हाँ, अरे आबै छी यार, 2-4 दिन लगतो तोरा घर के। हाँ, जके से उठेबी। अब रखने फोन, रखने यार, काम है तेरी। बाप रे, अहाँ तऽ बड बड़का भऽ गेलियै। बहुत व्यस्त लोग, जल्दी जल्दी ना करो। ये अपना काज के बात करत ना। करू। हाँ ये कनिया, हाँ हे, तऽ रूम बाथरूम अटैच केना की कहै छै कनिया जानतै। एस्टीमेट बतैयौ ना की केना लगतै। एस्टीमेट बतेला से पहले पहले नाप जोख करे पड़ती की। नाप जोख? जी। ये तो घर तो ई फूस वाला अच्छा। बनले छै। केटा रूम बनेबे? आ कएटा कनिया बनेबै? दूगो छोटका बउआ लेला, दूगो हमर हिस्सा, चारटा। आ हम कनिया? आ हम हिंदूरा पर वाला कोठली में रह जइहत। ए, नहीं से तो कथी सॉस छिया। हाँ। और तकरा टॉयलेटे में रख देबे हम। एहिमे टॉयलेट कथी के कहै छियै ये? बाथरूम के कहै छी माँ। तऽ हम बाथरूम में केना सुतू? में तऽ पानि तानि रहै छै मार गिरल। तो वही बरामदा पर सुतब। हटा मारू गोली। अच्छा कहू, कतऽ दूरा जमीन यऽ? एहिमे ये छै, ये छै, देखियौ ना, एतबे में चारटा रूम। अच्छा, अरे पकड़ू तऽ। गे माय गे। ला ने, हम पकड़ै छी। गे मैं गे। नापै छथिन। ऐसे पकड़े ला तऽ मैं गे मैं गे करे छै यार हमरा। नापै छथिन। आ एकटा अहाँ केकरो आनि नहि लेतियै? हाँ, पकड़ता। नाप नहि, हमरा तऽ बड़ खुशी होइया आब। ना ये? हाँ। एते बड़ के रामलाल मिस्त्री छै आ इंची टेप लऽ के आयल छै नापऽ लेल, देखथुन तऽ। ए, हम कहलियै। ये अहाँ के जंजीर फीता लऽ के आबे के चाही ना। जंजीर फीता ना कोनो डी नापे के छै ना नापी करे के छै। हाँ, दुनू ये- आदमी छै यार। घरारी नपबै ना। है बाकी। हाँ। शुरू शुरू में लोग शुभ शुभ का भगवान के नाम ले जाई, हर हर खट खट करे के। नहि नहि कनिया। अहाँ सुन सुन में ठगी अइलियै या नहीं, कनिया। इंची टेप लऽ के। कनिया। टेप कथी छै? 100,241 kilometre, high power, low power, ईटा के सेंटीमीटर, बॉल के सेंटीमीटर, रॉड के सेंटीमीटर, ई यहाँ का डिजिटल टेप छी की। हाँ, ये कनिया। बाबू, ये कनिया। ए, उ जे जंजीर जे होइ छै ने, हाँ, उ तऽ उ तऽ डी डाबर खेत पथार ने पाइ छै। अरे मिस्त्री राख ने फोन। छथिन। राख अखनी यार, हमरा देखियो, ओते ओते सस्ता नहीं छै। करे ना या कि नहीं करे ना? हाँ, करे ना है, चुप ना, रहू ना। माय ये जंजीर फीता से घरारियो नपाई छै, ई त ई कपड़ा नापऽ वाला फीता लऽ के आयल तऽ छै। उ अपन जानथिन, रामलाल मिस्त्री अपन अरे, जानथिन। हाँ, जमीन नपबै हथाप पर आ कहियाथिन कि रामलाल मिस्त्री जानतै, ई के ए, जानतै? अहाँ का तऽ एहन न जानथिन, तू जनबह। ए, पेड़ पेड़ खेबह कि फल खेबह? पेड़ फल खाइ छै, पेड़ नहि खाइ छै। अरे काम से बात करू ने। चल, चल। इंचिए टेप से, बाप रे। हाँ, हमरा दाई दियाद में झगड़ा होबऽ लागे, छोट बड़ घर भऽ जेतै तऽ। अरे रहू, कनी नापा दिया ये कोन और देश के पुतोह छै? समझ लेथिन, समझ लेथिन। हाँ, पी फल टेम पर निको एकटा आंकड़ा दै छै, आंकड़ा। चल, फोल्टल पेन आ कापी लऽ के अबियौ। हाँ तऽ नपलाबत, छोट बड़ घर होतै ने तऽ इनका हम अपना घर में नहीं घुसऽ देबै, हम नहि। बाहरे दूरे पर व्यवस्था कऽ देबै। छोट अरे रहू, ये आबै छै, अहाँ जे बात कहै छै ततऽ हम आबै छै, कनी नापू। हैया मिस्त्री, कनिया नीक जकाँ, हमर कनिया जाहिमे रहे नीक जकाँ। नापू। मिस्त्री के लीडर बनै छै आ देह के झुकबे नहि करै छै ई। और पकड़ू। अत्ता से अत्ता। ए, एना माधव। ए, एम्हर। कुल्हा ईट यार, रखबै। या चूल्हा नपतै? हाँ? चूल्हा अरे, फाड़ि न सॉरी। दियौ, फाड़ि न दियौ। आब की होतै चूल्हा रखि कऽ? आब तऽ ए, घर नीक बाप रे बनतै। बाप। के चूल्हा हेतै? हमर पुतहु रहतै ओहिमे। ए, बुढ़िया के तऽ बुझाइ छै मनी भेटल छै, राते भर में एकरा पूरा दुनिया के अथी आ, बुढ़बा भेटै। हवेली बन जेतै। बुढ़बा नहि भेजथिन। बनल रहू, घर घर बनाओ। आ या सुनू सुनू। नहि, सुनू ने। बनबऽ के छै घर हमरा एहिमे रहै टाइम जा पकड़ू। लाउ, आ चल जेबै तऽ हमर झोपड़िए रहि जायत। उलाइठ नहि रहत। हाँ, एतै रहतै। नापि लियौ ने, बाद में हटा देबै। हाँ, एतै एतै रहतै। आइया। जो। देखै छियै कते ओए सुन्दर कतऽ नहि लागै छै। रहता। देवता घर, देवता घर। देवता घर एहिठाम बना दियौ कोना मे। ओ चलो। ये एतऽ तऽ खाना रखाइ छै, बनबै छियै से। हटतै नहि, डिजाइन नहि अरे बदलबै। बाप रे बाप। एतऽ खाना पका के रखै छी तऽ एतऽ देवता घर बनतै। एतऽ देवता घर एतऽ हाँ, रहतै। एतऽ से पकड़, ओए अथी लग से फांसुल लग से पकड़। हाँ, फस लिउ इहाँ एतऽ से। हाँ हाँ। एते बड़का होतै ने देवता घर, नीक होतै। अरे पछाड़ी में 3 फीट जमीन छो ने तोहर? हाँ छै। अले राख ले, ला कॉपी फलटेन ला। कॉपी फलटन दियौ। कथी ए? जे कोई ने करे छै लिखा वाला फलटन। जे कोई ने करे छै कमाल से करे छै रामलाल, कॉपी फलटेन। हाँ। बात करे छै यार। हाँ। लगै छै बड़ नीक मिस्त्री। तऽ ए काकी। हाँ। पटना के ताजमहल हम ही बनेने छी। आ दिल्ली के संसद भवन पार्लियामेंट जकरा कहै छै तकरा हम ही बनेने छी। आ देखियौ। राज रंगशाला हम ही बनेने छी। बाप रे, हमरा तऽ बड़ खुशी हो। अहिना ताजमहल बनबैत रहियै तऽ अहिना झगड़ा केलकै, एकटा भूर छोड़ि देलियै, अखनी तलिक चुबिते छै ताजमहल। हाँ, से तऽ हम ही बनेने छी। हाँ, लिअ, आ, लिअ। देखियौ। लिअ ने। दियौ फलटन पेन दियौ ने। बात करै छै केहन केहन मिस्त्री हमरा लग ट्यूशन पढ़ै छै। सादा पाना छै एकोटा कि नहि हो? छै, उमर छै। या छै, या छै, या छै। बाप रे, आब तऽ हमरो घर नीक भऽ जेतै। अरे कलम लाओ। हमरो बड़ शौक रहे हमर दे लिअ ने। कोठा या राखल छियौ। या छै यौ। ए कलम में मुंह कहाँ छै ये? आ टूट गेल छै। अच्छा। हाँ। 1600 स्क्वायर सेंटीमीटर एकर पछाड़ी के भेल। हाँ। अच्छा। 300 स्क्वायर मीटर सीटर। हाँ। एकर अगाड़ी से भेलै। अच्छा। एहिमे 4 रूम। हाँ। एकटा टॉयलेट रूम। दूटा दूटा बनावे के। बस दुईटा नहीं हाथ। तो झगड़ा होबे लगतै। एना करब। हाँ। अहाँके जे छै से एकटा टॉयलेट जे छै टॉयलेट जायब। हाँ। आ एकटा बाथरूम में टॉयलेट छोड़ दी। आ सुनू ना, हमरा जे कहली ओहिमे रहबै से कनि सूखल वाला बना देबै, पानि तानि नहि रहत। सोख्ता सोख्ता बना दै छी अहाँ, वही पर छानि कऽ के सुतल हेतै ने, तऽ पल पल करैत रहतै गद्दा जकाँ। गद्दा जकाँ। ये हाँ। आ टॉयलेट में टॉयलेट केना बनतै? देखियौ ने की बजै छै ये। हम बजै छी कि ई कहलथिन ना कि टॉयलेटे में एगो टॉयलेट बना दे। कहै छथिन सोख्ता जकाँ। और एकटा घर में हम भूर छोड़ देब, सब दिना चुबिते रहत पानि। अच्छा। घर अहीं के बनावे के ये तऽ भूर किया छोड़ देबै? अरे हिसाब करे दियो। पानि चुबऽ वाला भूर बनेथिन। 36 किलोग्राम मैदा। मैदा लगतै? जी। गई में। 35 किलो 300 मीटर कपड़ा। मैदा में उजरा उजरा मकान के मैदा। हाँ, उजरा में कपड़ा। हाँ, Very उजरा good. मकान नहीं रहै छै उजरा उजरा कते नीक लगै छै। जा मैदा मैदे में जा बनै बुढ़िया। छै। हाँ कहियौ। मैदा। मैदा 300 मीटर कपड़ा, 300 मीटर अहाँ कथी? कथी? रायता। आ मैदा मैदा में भी तऽ उजर उजर मकान जे बनै पहिने छै। बात सुन लिया। हाँ, बाजू। हाँ। उजर उजर मकान भेले कहे नहीं या। तऽ बताबियौ ना, बतबियौ। अहाँके क्या बजेलहुँ? 300 किलो पकला है माटि। पकला माटि चूल्ही में पकि जेतै? हाँ। चूल्ही में पका दिअ कनिया। जय में हाथ पका के लेकिन पकला ये, माटि। हाँ? 300 किलो। जा हम हाँ? कहलियै तीने तऽ माटि किलो। अबै छै टेलर पर कि चूल्हा में पकतै? ओ, केना अहाँ बतियाइ छियौ? हे, कहियो घर बनेने छै जीवन में? ए नहीं बनेने छियै हम सब। एहो का की जाने गेलै मिस्त्री, अहाँ न छियै, अहाँ न जनबै। आ 300 किलो अहाँ का डंटी। डंटी कथी के जी। डंटी? है डंटी की होइ छै? हे, हे, हाथ देह में टच नहीं कह सकै छै। ए, एहे मिस्त्री मैं तखन से किछो किछो बजने छै जे हम हम महीन बुझबे नहीं करै छियै। नहि ई सब घर में लगै छै। हाँ? मिस्त्री छथिन अब तऽ कथी एहन में कुल्हा में लगै छै? एहन न जानथिन ओ या कनिया। का करै छै मिस्त्री? ए डॉक्टर लगे जाइ छै तऽ बिरामी के जे छै इलाज करै छै डॉक्टर। हाँ। तऽ डॉक्टर जे दवाई लिखैत रहै छै तऽ अहाँ कहै छी ई दवाई कथी लेल लिखू? तऽ की डॉक्टर के नहि। जहरो लिख दै छै? हाँ? कि जहरे खा लिया सब दिन के लेल मुक्ति भेट जायत? ओ छोड़े ने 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 बना। जाय, सुनू, सुनू, रुकू ना, सुनू, मिस्त्री, सुनू। रुकू ना। अरे तोरी रुकू ना, बैठू घर ना, बैठू बनाबी ना। आप ने लिखबै तब ने बुझत बा। हाँ, लिखियो लिखियो लिखियो। बात करै छै। कनिया चुप रहि जाउ ना, नीक मिस्त्री छथिन, केना करै छथिन। ठग लेतै ना तऽ मुकौआ जकी भऽ जेतै। केना के ठग लेथिन? एते बनेने छथिन, पटना के ताजमहल बनेने छथिन। नेपाल के संसद भवन हमरा कहलकै बनबै लए, हमरा छुट्टी नहि रहि जेबै। देखियौ देखियौ, हम कते अपना बड़का हम अपना छोटका मिस्त्री के पठा देलियै, बना देलकै। आँय? देखियौ, अहाँ बनेने छियै? तऽ के बनेने? हाँ, इएह बनेने छथिन। ताजमहल सेहो बनेने छथिन, सांसद राम। के बनेने छथिन। रामलाल ई घर बनबै वाला काम आइए से नहीं, माय के पेटे से बनबै ले सीख गेल छी। आ भगवान ज्ञान देने य? भगवान ज्ञान नहीं देने छी। तऽ माय के पेट से केना सीख? हमर बाबू छलै मिस्त्री, हम रहिए पेट में। ओ। हमर बाबू जे काम कर के आबे तऽ माय के सब चीज सुनाबे। अच्छा। तऽ माय हमर सुने, तऽ हम पहिने मिस्त्री ओ नहीं बनि गेली। देखियौ ये ठीके कहै छथिन। आ एकटा चीज हमर माय सुति रहलै, एकटा चीज हमर बाबू कहलकै से हम नहीं सुनलियै। ओ, कथी? भूलि कथी? गेलखिन, सुति गेलै। माय सुति रहलै तऽ हमहूँ सुति रहली। बाबूजी बजते रहल होथिन। बाबू बजते रहे। की की नहीं सुनलियै? छत ढलान करे वाला विधि नहीं सिखली। आ नहीं तो टेंशन नहीं लिया, हमरा संग में बहुत ही मिस्त्री छै। वएह तऽ हम कहलियै। ये आँय? सब किछु बनाइए देतै या छत नहीं ढालतै तऽ ई मिस्त्री की भेलै? ए, हमरा संग में छै ना। हाँ, इनका संग में बहुत छै। हमरा कॉन्टैक्ट में छै। तऽ अहाँके गुरु है कि चेला है? हमर चेला। गे गुरु के चेला। किछो नहीं आबै छै या चेला के केना आबैत होतै? अरे चेला का आबै छै? हमरा बाबू के चेला रहे तऽ हमरो चेले ने भेला। हाँ, से कहै बात छथिन। करे छै यार। मैं यही तऽ सुज्जी मैदा लिखवाबै छै। ना ये पेंट के सामान छलै मैदा, उजर उजर नहीं होइ छै मैदा, उजर घर नहीं रहै छै तऽ ओहिमे न होइत होतै। ये पूरी पकवान नहीं बनाबऽ के छै। अरे घी क्रीम वाला मकान बना दे, 4 किलोमीटर अलग से देखते तो मन हेतै जे एकरा मकान में जाकर रही। हाँ ये हमरा ओ ने मकान चाहिए, ओ ने चाहिए, ओ कनिया कते नीक। हाँ, रहो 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 रहो। कनिया ओ ने हाँ, कहियो मकान कहियो हेतै। और की सब लगतै? 500 किलो लेबर। 500 किलो? जी। लेबर के जोइत कऽ आनबै? है किलो नहीं होइ छै, 5 गो लेबर कहियो, 10 गो लेबर कहियो, तऽ कहै छी 500 किलो लेबर। 500 किलो लेबर बेसी मोट कान बजे काम नहीं कर सकते, पैसा बचत है, बाते न बुझे। ओ। देना कहियो ना कि 500 लेबर एते। मोटगर लोग का ब्लड प्रेशर हाई रहे छै, काम करैत करैत मरि गेलै, ओकर इंश्योरेंस नहीं करायल छै तऽ सारे पैसा अहाँके तीरऽ पड़त, मकान बनेबै ओ। पैसा की? हाँ, नहीं, ना, नहीं, ना। नहीं, अहाँ जे कहबै सएह नीक छै। जै- एहि दुआरे लेबर के तौल के अनबै, पातर छीतर काम करे में कनि चैंपियन। हाँ, हाँ। बाते न बुझै छै। ठीके छै। ए ठीके छै। कनिया मनिया छै की जाने गेलै, अहाँ न जनबै। अहाँ तऽ जीरधनिया छी ने। हम तऽ पुरान लोक छियै। रौ। और की सब लगतै? 200 किलो। हाँ। नून। नून, ओ नून लगै छै जैसे हाय रंग पेंट नहीं छूटे छै, नीमक धऽ दै होथिन। करेक्ट करेक्ट, हाँ। वेरी गुड। हाँ, मैन। की करेक्ट? घर बनै छै तऽ नून नहि लगै छै माँ। आ नहि जानै छै। एते तऽ सुनने छलियै कि बालू लगै छै, सीमेंट लगै छै, अथी छड़ लगै छै, गिट्टी लगै छै। आ ये नून मिला हाँ? दैत हेबै आ ई तऽ पेट नून नहि छूटैत नून होतै। आ मिरचाई नहि लगै छै। आ कथी? अथी सूजी आ मैदा। ई जे छै काल्हि के पढ़ला कनिया छै। हाँ, नहि जानै छै। जखनी जक खुनै छै ना, ओहिमे का नून दै छै तऽ कीड़ी नहि लगै छै, घुन नहि लगै हाँ, ये छै। कनिया हम बुझि गेलियै तखने। ईटा में नोनी नहि लगै छै, बात ही हम तखने बुझि गेलियै, आज कहलियै ना, हम तखने बुझि गेलियै। कोनो भी चीज के जक हाँ। मजबूत रहै छै तब ऊपर मजबूत। हमर बाबूजी बनेले छलखिन ना हाँ। देवाल, तऽ नून छी छोड़ै छलै। हाँ। तऽ आ, तऽ नूने रख के बनेने रहती। अरे अरे अरे। ना आ कथी रहू ना, रहू ना, ना। ई सब किछु नहीं होबे वाला ना, छै। ना, ना। सूजी आ मैदा ई ध के घर ककरो नहीं बनलै या, बालू सीमेंट अथी सरिया ई सब से बनै छै। जाओ जाओ जाओ, हम दोसर मिस्त्री जाए के बजा। कनिया, जाओ ना, जाओ मिस्त्री ना, ना छथिन। जाओ ना। ये पकड़ो ता, ए, ये ना जाए वाला छै। की आब सुनू। की आइ में तेल छूट गेला? कनिया ये तेल छूट गेलिया? आ सुनू ना ये कनिया, सुनू। हाँ। देखियौ समझियौ ना, मिस्त्री ना छथिन। चुप होत ना, जे जे कहने छै सामान नहि जाइ छै तखन से। मरियो दुनूटा। हाँ, की कहलियै? डंडी माने भेलै रॉड। हाँ। आ, रेता माने भेलै बॉल। देखला ई हम कहलियौ ना तोरा। लेबर माने भेलै लेबर। लेबर। आ ई नून माने भेलै नून। नून। नून माने भेलै नून। आ तू कान खोल के सुन, निकल निकल मुड़ी माथा चल, अरे, बड़ी। खान से ही भगा भाग देलकै मिस्त्री भाग के। भाग मुड़ी माथा भाग। गे केना घर दुआर बनतै से न जान। एते बढ़िया मिस्त्री ओकरा आयल संग में छलै। संग दै छला, नून धके तेल धके ककरो भैया, घर अहाँके बनलैया। मालूम नहीं है ना, ताजमहल बनेने छलै मिस्त्री आयल छै, ताजमहल। मिस्त्री आयल बुढ़िया, छलै। सुन ना, मरऽ से पहिले ओकरा बजा लिहे रामलाल मिस्त्री के आ ताजमहल बनवा के ओहिमे ढुकल कते रहिहे। शौक जइहे ओहि छलै पर बैस के, हम हमरा। जाइ छी, भागो ने। कते हमरा शौक छलै ई, ओहि मकान में रहती, एते सुंदर मिस्त्री छलै। बाप रे बाप, भगा देलकै। बुढ़बा के कहबै तऽ बुढ़बो पिटेतै, कहतै किया हमरा से पैसा मंगेले। ई मिस्त्री के भगा देलकै, केना ई रहतै ओहि घर में? कोन घर चाही एकरा? आब हम मना कऽ दै छियै बुढ़बा के, पैसे नहि भेजै ला कऽ दै छियै मना आब हम। नमस्कार दर्शक महान भाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।